आय हो तोरा सबके एको रत्ती विचार नामके चीज है कि नहि आँय घरवाली हमर आ कानमे जाके फुसुर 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 करै छै बाप रे बाप केहन बकरी लेली एक साल में एके बेर बियाह है दोसर दोसर के बकरी देखत बाप रे तीन तीन टा बच्चा चारे महीना पर बियाह छै आ चरबै ले वैह वैह करे हे बाप रे बाप यही बकरी जे छै की भेल कन्या देख ना की भेल बजै नहि छ सोचे कौआ से हेतै कथी आब भैया न हाथ भए गेलै ओकर सहित सहित ना हाँ। आब हमर देह टूटि गेलै यऽ हँ कथी भेल कथी सब दिन मारि खा खा के ओकर की छियै सब दिन मारि खेबो कर हम नौकरी में लाभ नहि छै हमरा ए से तऽ बात तऽ बुझलियै आब ओकरा पर की करबह तऽ आब बर्दाश्त कर आब हम ओकरा नहि छोड़बै कते सही है घर वाला छियै तऽ घर वाला नहि रहतै ना तऽ आब लए ने तऽ आब दू चारि कोइ कह हमहूँ चलै छियै आ ओकरा कहै पड़तै से हम बात है, सोचलिए ले, पंचायती ले, बैठेबै आरो- जा पंचायती नहि बैठेबै ता जा घिन मा घिन नहि देता उ नहि सुधरतै अच्छा तऽ कोनो बात नहि कनी शान्तिमे आ दू चारि कोइ के लऽ चल हमहूँ अबै छी मार पीट के कते खाली चल जो नहीं रहा ले, ले, ले। हमरा तो हम देखाबै छियै चल दिन ले नहीं ले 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 हम चलि अबै छी चल चल आ दोसर ओकरो आरके कहि दह आ चल और लोग के कहि देना छै भैया हाँ, ले। यो जल्दी ना हाँ, अब दू तीन घर बाकी छै कहि देबै ले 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 चल चल आइ चल हम एगो छोड़बै चल नहि। चल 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 हम चलि देलियै अभी भैया घर से कहि दै छियै एकरा तऽ आइ मन ठीक कर के रहबै की भेल कनिया की हेतै सब दिन मारि खाइत खाइत ने आब अथी भए गेलै आब हम ओकर नहि सहबै एकोटा कैला मारे हो छोरा आ काल्हि बन हम घर दुआर छोड़ि के चलि जेबै तऽ ई सब कहथिन कि ओकर कनिया भागि गेलै नहीं, तब ओ नहीं। कलंक लागतै नहीं नहीं घर द्वार छोड़ के नहीं जा उ छोरा तऽ बड़ी बढ़िया छलै कते बढ़िया बड़ी भला आदमी बढ़िया जकाँ छै। छलै भितरिया गुंडा छै सब दिन मारै छै तेना करऽ लगलै कल हँ आइए काल्हि नहि बहुत दिन से करै छै ए तऽ ठीक छै चल चल दू चारि गोरा के गाम में आइ कहल फैसला चल कर देथिन ई। हते हेते हेते हम अबै छी तू दू चारि गोरा के चलाइ देखै छी ओहो छोरा कैला एना बदमस्ती करे महा बढ़िया छोरा छलियै बारम्बार देखै छी मारपीट करऽ लगलै आइ काल्हि दारू पी लै छै आ चलि आबै छै सब दिना ले आल ठीक छै दू चारि गोरा के सब जर कर दिन तू तू चल तू चल चल नहि बेसी हाल का फुआ भगिया तगिया नहि तू चल पहिले हमरा सब अबै छी दू चारि गोरा के गाम में जर करत जे जेना करऽ पड़तै छोड़ा के करै छी चल की करियै बैठल बेगारी में काम धंधा है ने कहलियै चारिटा कटहर के गाछ बाड़ी में लगा दै छी बाप रे बड़ कटहर खाय ला लोल लगल रहै खुआ जे चोभैत रहै छी तऽ बड़ा मजा आबैत रहै छै हम मुदा हमर घर दे देती है एक बाइक से लहरिया मिर्चा काका आँय? वो बोलबे हुआ तो चल ना की भेलै गर वो तो जब हतबा ना बुझ लेबा ए जाइए पड़तै जाइए पड़ते ए ले ठीके छै ले ले चल तऽ चलो चलो ले चल मर पर लोग सबके देख हेतै हेतै की भेलै हँ हँ हेतै हेतै रे गिरगिटिया हँ की भेलै हँ बड़ लोग सबके भूपू सबके देखै छियै बैठल पहिले तू बैठ न तब न की भेलै आ नहि भेलै से तोरा बतेबऽ ए फल्ली पर बैठिए कि भुइये मे बैठ एही पर बैठ एही पर बैठ एही कोन पर बैठ ए ए ए। हँ हमर बच्चा निकालि लै छियै की भेलै आब की भेलै से कनिया केला हो 10 गोरा के जर केने से कनिए ने कहतौ तोरे दिया सुनै छी जे बड़ बदमस्ती आइ काल्हि करै छी खा पी कऽ अबै छी घरमे बदमस्ती करै छी कनिया के मारै छी जएह मन होइ छौ सएह करै छी तऽ आब कैला तोहर परिवार अइ जे हमरा आरके जर केलको से तऽ आब उएह कहतौ जे की केना बात है ले कनिया कह तऽ की केना भेल गा कहलियै ने सब दिन आबै छै राति के दारू पी कऽ पहिले तऽ कनि मायो करै छलै आब जहिया से ट्रैक्टर में काम करे लागलै तहिया से एको दिन नहि छै दारू पी कऽ आबै छै आ डेली डंगबै छै राति कऽ केना रो की ई कते सब- कर सही है आब तऽ बझल सुन आरो ली बात है बझल आर की बात है बझल ले और कोनो बात है तऽ कह हाँ तऽ आब हम एकर नहि सह सकबै ई सब निर्णय कर दियौ कुछो जब तोहर बयान भऽ गेल हाँ भऽ गेलै ले तू अपन बयान दे की बात आय हो तोरे सब कहत ह घर वाला हम छी कि घर वाला ई है आँय? घर वाला आ घर वाली के बात नहीं, तू अपन बयान दे ने पहले। बियान हम दै छी, हमर बियान तोरा से मात्रे सुन, आ बियान जे दै छियै तऽ बियान पर मात्रे गहन कर, बुझल की हम बजै छियै से। नहीं नहीं, झगड़ा बार बार कथी के आ छी? झगड़ा वाला बात पहिने सुन। आँय, घर वाला हम छी कि घर वाला ई? हम तोरा भेली मरद मर्द है कि नहीं? पूरे दुनिया के हम 12 रंग के हमरा बिजनेस चलैया, 12 रंग के कारोबार हम करै छी, है कि नहीं? हाँ, आ बाजू। तही में तोरा कथी कहै छै, हम थाकल टुटाल आबै छी, कहियो काल धऽ दै छी दू चारि गिलास, दू चारि गिलास धऽ कहियो देली। काल, कहियो आ दू चारि गिलास धऽ देली, कहियो काल सिगरेटो मारि दै छी, खनियो खा लेली। आ बुझै छ ने, थकान मेटबै दुआरे। आ जहाँ घर जे गेली तऽ जेना नाग साँप जे उ बिया पाड़ा जे फफनाइ है तेना रहै छै फफनाइ। आरो तोरी के सोझे घर में हुरबिरो मचा देलक। आ हुरबिरो मचा मरद के तऽ बुझै छ रिस पीट दऽ हाँ, देलियै, बाज ना। दऽ देलियै दू चारि गो। ओहिसँ बेसी कथी, फोम वाला जूता रहियै लगेने, 12-13 येन आर मारलियै आ 50-60 लाख ले मारलियै, ओहिसँ बेसी हम मानै छी। आ तेहामे जे ई नखरा रहै पसारि देने, बुझाइ की नहि। दारू पी कऽ अबै छै, इएह सब करै छी? आ ओ दारू पी कऽ आ करा दे है। के करा दे? हम करै छियै। के करे? करा दे है ने। आब अन सट सट बजल लगल देली वएह पर। आब कथी भेलै, एतबे बात है। कह जा। और कुछ हम कहि दै छियै, और की सब भेल छै? कह कह। आ सालक साल जे तीन तीन टा चारि चारि धिया पुता जन्माबै छियै, ओकरा के देखतै? हैं? ओकरे के देखऽ खाय पियै लए पड़तै। देतै? करनी धरनी कुछो ना, खाली मौत सिंचाई पर 24 घंटा के सदी करैत रहल, ए, ए, ए। लोक के देखबैत रहै छै खाली। रो गिरगिटिया, तऽ तोरा दू गोरा के कनिया जर केलकैया, ओकरा तू दुख तकलीफ दै छी, खा पी कऽ अबै छी, मारै पीटै छी, तऽ तोरा जे पंच कहलको जे भी तोरा मन में बात हो से राख, तऽ तू एना टेढ़ केला बजै छी? अब टेढ़ बजै छियै कि टेढ़ बजा जाए नहीं है? नहीं, उ जे कहीं गवाह पेश करे तब तू केना करबी? तऽ करो ने। हमही टा हमही हम तऽ हम पूरा छोट एकदम भाई दूध छियै के ने भैया, धोल तऽ हम छियै। हमर बड़का गलतिये भैया नहि छै है। ने, ओकरा बोला के लाबै छै, ओकरा कहना छलियै आबैत हेतै अखनी, उ सब गप सुनै छै राति के ना। ए, तऽ ले। ना, हेतै, ना, उ कहबे करतै। ला बजा बा के हकबाई। बोलेना छियै ओकरा के, शायद कुछ हमर टाइम लागि गेलै, आबैत हेतै। ला जल्दी बजा। अच्छा आबे है वो। हम झूठ बाजै तोरा छियै ना। देखै छौ झूठ बाजै छा कि साँच? हाँ, कथी भेल कह? एकरा सब जे बार बार मारि दंगा उठबे है घर में, भए के रहै छै पीट पीटा उठबे, से की केना है? ओ तऽ हम तऽ भरि भरि दिन खेत में रहै छी कोदारि पारैत। आब जौं जे घर में एली, आब एकरा सबके की होय नहि भाव भैंसक बाद हम की जाउ पूछे पूछी करेला। आब राति के सुतली तऽ ई भोर होइते कहलक भैया हमरा घर में जे मूस रहै बिलाइ रहै आबि के हमरा दाँत उत काटि लै है, उसे बहाना लगा दैया। जौं जे 12 बजे राति होइए तऽ ढेम से ढोल पीटैत रहै, तेना पीटैत रहै ई सब। तऽ हम कहै छी भैया कोनो मूस उस मारैत होतै, मारि मारि ताहि के लऽ कऽ हम देह हाथ सुति रहै फुला छी। देने छै। आब हम किया नहि गेलियै एकरा सबके झगड़ा तगड़ा होइ के से। आब भावो भैंसुर बात हम केना के घर में जाउ, की कहू? की केना कहै छी, हमर गलती है ने? हाँ आइए देह हाथ जहाँ कहै छै फुला देने यऽ, से अहाँके बेसी मारि मारली? बेसी मारि मारली, फाटि चोट लगत लागै 10 छै से तब ने फाटि बुझै गेलियौ छियै। पीठी पर, वएह में तोहर पीठी फुलि गेलौ गे। अच्छा सुनू सुनू सुनू, दुनू आदमी सुनू, जे हम सब डिसीजन करबै से दुनू आदमी मानबै? हाँ, हम तऽ हम मानि जेबै, सौंपि देबै, मानि लेकिन जेबै? डिसीजन हमर जखन होबक चाही। देखा तोरा सुन के सारा बयान सुनलिया। हाँ भैया। दुनू प्राणी के हाँ। समाज के दृष्टिकोण से आब देख, एहिठाम एकांत में आयल छी पूछे ला, छोड़ा थे बदमाश, ओकरा लग बजतियै तऽ बवंडर उठेतियै। तऽ हम ई कहऽ चाहै छियै जे अखनका युग में हे पंच सब लोभी भऽ गेल, कतौ ने कतौ कतौ ने कतौ दऽ कऽ घुसपैठ घुसखाइ है, ताहिके दुआरे जे भैंसियो तैसियो छ? हाँ भैया, दुईटा छै। केना करबी? अपनहु बजियौ ने, कोनो रियायत दियौ जे तऽ प्राइवेट। ओनाहितो गिरगिटिया है ने, साफ गिरल आदमी। पंचायती पे केना बजै छलो जे बोलो हमरा कोनो इज्जत प्रतिष्ठा के मेरो बच्चो दारू पिया के कहूँ कोनो इज्जत प्रतिष्ठा भेलैया? दारू पी के बोह के सब दिन ओकरा पर तऽ कड़ी कार्रवाई करे पड़त। ओकर माथा पैची छोड़। हाँ, कहुना के पंचायती कर दियौ भैया ई सब। ओकरा पर कड़ी कार्रवाई करे सुन पड़त, कनिया, बदमाश है। बढ़िया बात है, ओकरा जे करऽ पड़तै ने हम सब छी, तू ओहि बात के फिक्र नहीं कर, कोरती टेंशन नहीं कर। हेतै। खाली इएह है, देख अखनुका युग सब कुछ बुझते छह तू, तोहर घरवाला दारू पीबे में ओते उड़बे, हमरा सबके 2 लीटर 4 लीटर दूधे जे खिया देबह तो तोरा ओहिसँ कुछो घटता नहीं भैया, तोरा ओकरा दारू छोड़ा देतीन ई सब। हाँ, तेना ओकरा पर तऽ हमसब भिड़बै, एकदम जोर से भिड़बै। हम दए देबै ओकरा ओना 2 लीटर कहाँ दूध, 4 लीटर दूध दए देबै। हाँ। हाँ, तो 4 लीटर दूध हमरा आरके साँझ में हाँ। जते पंच छी सबके दुहारि पर 2-2 लीटर के फुकबऽ पड़तै। हेतै। नहीं 2 लीटर तऽ तू 1 लीटर धऽ दिया। तू दूध के व्यवस्था कऽ के तू दूध पुगा दह एकरा पर जे है से हमसब कड़ी निगरानी राखबै समाज में हुलर उठा ई छोड़ा बड़ बदमाश भऽ गेलै तू ई सोच जे हमर घर वाला एते दारू में उड़ोल के तऽ हम पंच के दूधे खिएने में उड़ा हाँ। दै छी दू चारि 10,000 तू नहीं डरे है एको रति नहीं देखऽ नहीं की करै फिक्र छी रह हमसब। जे करऽ पड़तै हम सब करब कुछो पाबै के लेल तऽ कुछो खोअ पड़ै छै आ लिअ हमरा और तऽ एलिया आय हो तोरा सबके एको रति विचार नामके चीज है कि नहि आँय घरवाली हमर आ कानमे जाके फुसुर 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 करै छै आ ओहो मौगी तऽ दुनियाके मौगी सबके घरवाला पीटे है तऽ एगोटा पंचैती देखै छी आ ई पंचैती हमरा बैठा कऽ पंच और दे रसलीला करे है आ चल तोरा घर ने हम फेन पनार लिए तऽ फेन कथी लए तू बदमाशी जे घुरि घुरि बजै छी तोरा सिद्ध कऽ देबो बान्हि कऽ जा मानै छै जे हमसब करै छी मानबही कि नहि मानबही हाँ तऽ पंचैती हमरा दिसन कऽ देबऽ तऽ मानि जेबै की जे उचित हो से पंचैती करबो कि तू कहबी सएह करबै हाँ तऽ हमसब ले ठीके है तोरा और के जे कऽ देबऽ ठीके के बात के लए कहै छै अखनी ई सब पहिले जे बजलै हँ देखऽ तुरते पंच के जाम लगबै लए कहऽ तऽ पंचो गलत एकरा नजर में नहि, रौ अखनी तऽ लोक के काम काज से छुट्टी नहि है आ तब तोरा लए पंच बैठो आ तू पंचो के कहै छी गलत एकर मतलब पंच तोरा हिसाब से घूस खाए है एकदम बदमाशी करे हैं? से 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 हम कहाँ चारि कहब आदमी के जर करै छै गलत बात जे छै चटसिना बजऽ लगै छै दुनू प्राणी मारि करै छी के जेतौ गाम घरमे नाम दौड़ कऽ के बैठतौ पर पंचायतीमे से जे चारि गोटा करै डिसीजन से मान आ नहि मानबै तब अखन के जे छै तोरा की ने की कऽ देबौ जे हमसब कहै छियै से मिलजुल कऽ घर जो अपन कमो खो भऽ गेलो आइ इंदा नहि हमरा दारू तारू पी लै छै सब धन पैसे पसेरी पंच के बेइज्जती करै छी परिवार के बेइज्जती करै छी हमसब समझावट ओकरो देलियै जे एना नहि करऽ ठीके है देखऽ ने अपना और गेल हके ओकरा भनसिया के समझावे ला साइड में तऽ ऊ कहै छै बोलो हमरा भनसिया के गाल में गाल सटा के फुसुर हैं फुसुर एते बढ़ल बात तू बजबिहे हैं हैं आउ तऽ देख लिअ तब देखल आँखि के देखल तऽ हमरा अरे मजा अरे आ बे गेल। बे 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 चुप ला तऽ डोरी ला पंचायती तऽ में बेसी जाले बदमाशी दुनू करे। छड़ी से बात नहीं बुझते तऽ केना के डिसीजन करबै बे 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 तू करे झगड़ा करे ला हे हे आ ये पंच अखनी चेता दै छियौ अखनी से जे भी निर्णय हमसब करबै ओ लागू हुअके चाही आ हेरी फेरी करबही तोरा दंड लगतौ कहि एकदम से दिन पिटबौ दारू पी कऽ नहि हेतै हाँ आइ आ दारू दिनसँ पीनाइ बंद कर दूटा धिया पुता छौ केना ऊ बात करबिही कि नहि दारू पीने तोरा सब जे कहि देब हम छाती पे पत्थर धऽ लेबै नहि छाती पर आइ दिन नहि दौड़ पीवा के नहि दारू छूटैत रहै छै से बात है ने बोलू फेर काम धंधा कऽ लेलियै आ हम कनि पी लेबै से अच्छा केना? हमरा और पर जे खाली फुसुर फुसुर अमल जोर करके करते ने तऽ मारे दू गिलास पी नहि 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 एको गिलास नहि हौ मैं छिनु भैया सुनो कनि एकरा जे तू ओते लंबा कथी प्रवचन सुनबै छा सुनै छा कुछो बात नहीं फाइनल एकरा पूछा जे हम तू दू चारि गोरा जे कह देबै से ई मानतै कि नहीं मानतै केना हो 50 तोली कहे कहलिए तऽ हम मानि लेबै तोरा से जे कहि देबो आगि पानि जे साँप जे कह देबो हम मानि लेबै ले मैं छुनु भैया ओकरा भनसियो से पूछ लह तऽ मानतै कि नहीं हँ मानतै केना तू मानबह कि नहि हँ हम मानबै सुन सुन आब देखो हमरा तऽ भाई वाला बात है के देखो परसू खुआ जे ससुरारि से जे हम अबै छी तऽ दूरा पर बोकरा नहि देखै छी घरमे कनियाके पूछै छी तऽ कहै बोलू भाई बोकरा बेच के बोलू खा गेल बोलू कह तऽ इहो कोनो बात है कि बोकरा बेच के खाए वाला चीज है के आँय ओकरा दसैँ में चढ़बै ला रखने रही हम आइ रे राखबै अथी लाज शरम नाम के चीज रे बकरा हम केना बेचबै देखी रे देखी बाजै ए, छथिन बदमाश पंचायती में बात राखने से तोरे जोर से केला छूटे छी हैं आइ चुप ये ओना खाइ छै अस्थिर से बाजू ये ने इल्जाम लगेते आइ कहू तऽ भैया छियै आइ बकरे सन चीज छलै आइ। बकरी जरे हेतै चलि गेल बाप रे आइ तू भाई छा कि कसाई अस्सी से बात कर अते मिला देलको जे निर्णय से मान के दुनू आदमी घर जो आई सिरिंग चढ़बे वाला बात बजते एकर बोकरा बेच के हम केला खेबै ओ जे बोकरा ओकरा सब भेलै बकरी के पछाई पछाई ओकरा भेलै हे जे कहीं बेचे लेल के दौड़ पीवा आदमी के कोन ठेकान तोहर कैरेक्टर पर एहन बात भऽ रहल है दोसर के का परिवार के कहिए पिटे छी कोनो करतौ सामान तै चोरी ने होइ तऽ छै तै ने कहतै की नहीं तहिया तऽ हम ठीके रहिए तू जहिया छला तहिया तऽ हम बिगड़ल जा रहल हाँ हाँ हम ही बिगड़ा बिगड़ा देलियै एकरा बाप घर से हम सिखाल दियै ने तै खातिर या सब करबी तोरा तऽ मुँह देखने हमरा बुझाय पापे जकाँ अच्छा ले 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 सुन ए गिरगिटिया हाँ कह ना आब बेसी हल्ला गुल्ला नहीं कर तू सब बुझलिए हमरो सबके अपन काम काज में जाइके है। आब जे हम सब दू चारि गोरा कह देबै से दुनू प्राणी मानबी ने हौ तोरा सब लेकिन बड़ा देखै छली झरिया आदमी सब जगह बुझाइ छै की केना बजे हीरो कहलिए हम छाती में पत्थर धऽ लेली जे कह दे आगि साँप कम बदमाश झगड़िया बुझाया तऽ बेसी बदमाश है तऽ बान्ह ने एकरा उल्टा बान्हा दही ने अखनी के जमा अरे आबो कनी सोच से बजबे तऽ बज नहीं तऽ जे है से तोरा पर कड़ी एक्शन रहतो दू तीन टा हाँ धिया पंच पुता के नहि मानै छी समाज के गलती भऽ गेलै भैया। नहीं हम दू तीन टा धिया पुता हो ओकरा पढ़ाई लिखाई करबे बढ़िया से रहबे तब ने गाँव में नहीं कतौ खाली बढ़िया चोरी है। चपारी आ बकरी जे है से खोल खोल के दारू पीते हाँ दारू पी ले छियै आ कहै छी बोलू पंच भागि में गेलऽ। लोग कहै छै तो लोग के जरा झगड़ा करे हाँ, घर बारी जे झगड़ा करै छी ये तोरा भैया जे निर्णय झगड़ा कर करै देबो छी। हम सुकारि लेबै। हां त निर्णय सुकार भी तोर पंचायती भए अखन ते ले कर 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 जल्दी कर बड़ भऽ गेला। ले कन्या आब हमरा और करै छै से मानबह कि ने? कहलिए तऽ मानबै। हां ले कर दही। ल ठीक छै कह करबै विचार करे जाना चाहे भाई जे बैठल छै एकरा पर दुनू के जैसे नहीं ई हुअक चाही एकरा कनि मनि दंड हुअक चाही केला हमहूँ गाँव में देखै छियै ई बड गड़बड़ कर रहल अखन तऽ पंच के झाड़ै छलै हाँ परिवार के उठेरे हेतै ओकरो भाई के झाड़े डाँटै भाई के छलै डाँटे एकरा कनि पंच में एकरा हुअक चाही दंड। जब पहले पटक है दुनू के मिला जुला कऽ घर पठा दियौ। आब एक परिवार के है दोसरी पटक करतै तऽ एकरा दंड जरिमाना जे करऽ पड़तै से सब चारू गोरा बैठ कऽ फेर एकरा करब। लेकिन पहिले है बेरी मिला जुला के दुनू आदमी अबै छै। तऽ ले ने कर ने तऽ की करै जेबह कर। तऽ आब केना करबिही तऽ बूढ़ हमसब तऽ पुरान तऽ कहलियौ तू सब कि छह तऽ तोरे सब जे करबह आइ से दिन से कर। एहन दारू तारू नहि पी, दुनू गोरा झगड़ा लड़ाइ नहि कर आ मिलजुल कऽ अपन कमो खोगो भऽ गेलै बात केना। हमसब समझा बुझा कऽ तोरा दुनू पक्ष के जे बराबर कऽ दै छियौ। ओकरो चित भरि कनियो के देलियै कनि हम। कहियौ ने फेर एतै तऽ एहि से झगड़ा उठे ओनाहिते बराबर नहि हेतै बुझलह कि नहि। वास्तव में अखनी तक में जते भी बयान देलकै कि ई देलकै एकर कनिया देलकै एकर भाई देलकै ओहि सबटा के बढ़िया जकाँ विचार करह तऽ सबसे बेसी बदमस्ती है गिरगिटिया के। तऽ है तऽ फेर करबह तऽ ओनाहिते नहि हेतऽ। एहिसँ पहिलियो कए बेर एकरा दिया सुनने छियै जे भनसिया के अबे दारू पी कऽ खूब से डेंगबे है। एकरा जे छै किछु ने किछु सजाय होबक चाही। अपन अपन राय दियौ राय देला के बाद में पंचायती करू जे कार्य नहि सुनै ने सबसे बुजुर्ग इएह है ने। आब किस को सुन ले बौआ हम सब कह देलियौ तोरा 5 बेरी से कान पर के उठा बैठा पड़बे करतौ। ओहि बैठले आ आइ दिन से एहन काम नहीं करी है आ जो भऽ गेलो पर परिवार में मिलकर रहू। अच्छा पहले धारा फिर बंद कर पहले कान पर के उठ बैठले तकर बाद उठा दंड सुनि कऽ बाद नहीं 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 एकेटा फेर देने छियै नहि बर्दाश्त हेतै। ले ले बैठ तब हेतै। कान दिन कान पर उठे बैठे दंड में तीर के कार्य नहीं लेकिन हाथे ये हम नहीं सुनै छी। ये अहीं के घर वाला जी हम अरे पंचायती में एते कहीं भेलै ने दे ले तो का गेलै ओ बैठे पड़तौ। नहीं मानबै अहाँ चुपचाप कान पर उठू बैठ उठबे करतै पड़तै। अरे उठबी ही नहीं तऽ केना हेतै। उठले छियै कान पर के जे सुनेलको डिसीजन चारि भाई बैठ के समाज के नीक लागल से तू निर्णय में केला ने जले ले ले हमनी दोख से कह दै छी ओमे हमरा कोनो लाज नहीं हमको ओनाहितो इज्जत प्रतिष्ठा हमर पूरे दुनिया में बढ़ल। हां जकरिया कर 5 तोले पुगा तोरा सब आँख मिलला हम एक तोले नहीं तेहन ले ना अपन तब ना करै देखबो तब लाज शुरू कर शुरू कर खर्चा तोरा कहैत रहे जे एना नहीं कर अखनी भागो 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 फेर कथी भेलै? चट चट भागि नहीं जा। नहीं चट चट 5 बेर मान जा नहीं नहीं एक एक बेर में अरे तोरा हइ छौ कथी एना रौ झाड़ो लगा ए नहीं ए इहो ने धारा फिर दे दी तना करे है। रे तू दम सुन के झाड़ा ले गेलो जम्मा ओकर नौटंकी रे तू जल्दी जल्दी 5 बेर पुगा ने कान पर ले हमरा के लेट भऽ गेलै भाई। तू कथी हइ छौ तोरा भैया छोड़ दह रे कथी भेलो से नहीं तऽ गड़बड़ा जेतै। हइ छौ कथी पूरे जोर कऽ देने कथी जोर के ने हौ लास्ट में कुछो नहीं छै ओकरा अरे तू नाटक ताटक करी ले, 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 हम कर ले बैठ ले आ जो ने। आ गई चट चट बैठी ने चट चट बैठ ना लेना चल चाय ए आब छोड़ दह एके बेरी तऽ भले बैठना चाहिए। एक तऽ दुश्मनो के लोग छोड़ दे बाप रे नहीं तऽ भऽ जेतै। अले 5 ले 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 जाय से नहीं ना करबे जा तो समय में बजू आब नहीं दले मिल जुल के जाय जो दिमाग हम निकल ना। चलू ना राति में तो ही के छी आज दिन से दारू पी गेलिए ना तो बुझ ले फेर हम रानी पंचायती पी जाय से दारू दारू आइ दिन से हम दारू पेना छोड़ देलियै घर में का भात में का मार पीबे। निर्णय कर देलियै दुनू गोरा के बुझलियै अपने अपना से रहि जो हां से हम कह देलु नहीं पीते आब जो चल